बलांगीर सहर में विलंबित राति टाउन थाना पुलिस एक बड़ धरणर चढ़ाऊ करी निषिद्ध कप सिरप चोरा चालान रैकेटर पर्दाफाश करिछि। एही अभियान रे एक कार 880 बोतल एस्कोफ कप सिरप जबत करा जाइथिबा बेले 5 जण युवकों को गिरफ्त करा जाइछि। पुलिस सूचना अनुसार विशेष सूत्रु खबर पाई टाउन थाना पुलिस सहरर एक प्रमुख रास्ता नाकाबंदी करी संदिग्ध टाटा नेक्सन कार OD 17L 0120 को अटकाईथिला। जांच समय रे गाड़ी भितर 880 बोतल एस्कोफ कप सिरप जबत होइथिला। जबत सिरप रा अनुमानिक मूल्य 1,97,120 टंका होइथिबा बेले 5टी मोबाइल फोन और कार को मध्य जबत करा जाइछि। एही घटना रे गिरफ अभियुक्त माने हेले विद्याधर साहू, अंकित पटेल, विशेष जेना, प्रियांशु नंद और सुरेश कुमार साहू। गिरफ अभियुक्त विद्याधर साहू नाम रे पूर्वरु मध्य समान प्रकारर एकाधिक मामला रहिथिबा बलांगीर पुलिस सूचना दैछि। एने टाउन थाना रे केस नंबर 302 तारीख 6/6/2026 अनुଯାयी धारा 21C/29 NDPS एक्ट रे मामला रुजु करा जाइछि। बलांगीर एसपी को निर्देश क्रमे इंस्पेक्टर AK साहू, SI देवाशीष शतपथी, CK महापात्र, विशाखा नायक, ASI बैकुंठ देहुरी, K पांडे और जोगेश्वर मुगुरी समेत पुलिस टीम एही सफल चढ़ाऊ को अंजाम देथिले। जबत कप सिरप केउठारु आसीथिला, केउ स्थाना को चालान हेउथिला एवं एहा पछरे कोनोसी बड़ चोरा चालान चक्र सक्रिय अछि कि नाही से दिगरे पुलिस तदंत जारी रखिछि। बलांगीरु कंजन मुनांक रिपोर्ट, उत्कल मेल टीवी।